मिथिला चैप्टर ई एकटा बहुत बढ़िआँ इनिशिएटिव हमरा सबके लेल। एहि समयमे जखन हमसब बहुत समय दिल्लीमे NCR मे बीत गेलैए, हर समय किछु ने किछु प्रारम्भ होइत रहलै, लेकिन एकटा ई नीक प्रारम्भ बहुत दिनका बाद, मच अवेटेड जकरा कहै छै, मच साउट आफ्टर जकरा कहै छै, बहुत प्रतीक्षित ओ मिथिला चैप्टर। आओर एकर हरेक चीज बड़ा क्वालिटी वाइज बहुत नीक होइ छै, स्तरीय कार्यक्रमके निर्माण होइ छै, पत्रिका सबके बहुत बढ़िआँ जे छै से प्रकाशन एहिठामसँ भऽ रहल छै। तऽ ई हमरा सबके लेल बड़ा सौभाग्यके विषय अछि आओर एकरा हमरा सबके कर्तव्य अछि, हमरे सबके जिम्मेदारी अछि जे एकरा हमसब आगू बढ़ाबी। तऽ ई जे चैप्टर छै मिथिला चैप्टर, एकरा सबगोटा सब्सक्राइब करी, एकरा लाइक करी आओर एकरा आओर आगू बढ़ाबी, जन जन तक पहुँचाबी, देश विदेश तक पहुँचाबी। इएह आग्रह सबगोटासँ करऽ चाहबै। हँ, लोकके पढ़ैके प्रति की होइ छै, क्वालिटी कोनो चीज अगर अहाँ परोसबै ने लोक लगमे तऽ लोक ओकरा ताकै छै, भेटै नहि छलैए। तऽ एकटा ई बहुत सुन्दर एकर क्वालिटी जे छै, एकर गुणवत्ता जे छै एकर एहि पत्रिकाके, ओ बहुत सुन्दर छै। तीनू टाके, मिथिला आवाज, मिथिला मिलन, एकटा पहचान सेहो आइ शुरू भेल। तऽ ई बहुत सुन्दर एकटा अभियान जकाँ एकरा लेबाक चाही, हर मैथिलके एकरा घर घर तक पहुँचेबाक चाही। बहुत किछु नहि छै एहिमे खर्चा, जे एकटा 1 रुपैआके मानि लिअ प्रतिदिनके बजट छै। हँ, जेना आइ काल्हि देखै छियै 2टा अखबार लेबै तऽ 700 800 टाकाके महीना लगै छै। ई हम देखलियै एहिठाम 800, वएह देखलियै जे हम 800मे पूरा सालमे 3टा मैगजीन, पत्रिका, अहाँके न्यूज पेपर, सबटा चीज अहाँके भेट रहल अइ। तऽ ओवर ऑल इन ऑल पूरा एकटा कम्प्लीट जकरा पैकेज कहै छै से अहाँके भेट रहल अइ एकटा 800 900के रेंजमे। तऽ खर्चो बहुत बेसी नहि छै। हम तऽ पहिलैओ कहने छलहुँ जे एहि लए हर मैथिलके एकटा छोट छिन बजट बनेबाक चाही, जे नून तेल तरकारी लए तहिना अपन संस्कृतिके बढ़ावा दैके लेल, अपन साहित्यके बढ़ावा दैके लेल, अपन एहि सबके बढ़ावा दैके लेल हमेशा हर आदमीके एकटा छोट छिन बजट निकालबाक चाही अपना घरमे। तऽ ओहिना करबाक चाही जाहिसँ कि हमर सबके संस्कृतिके विकास होइ, घर घर तक ई पत्रिका केना पहुँचै, एहि प्रति सबगोटाके जागरूक भऽ कऽ एकरा आगू बढ़ेबाक चाही। एहि प्रति सबगोटाके जागरूक हेबाक चाही, सएह कहऽ चाहै छी हम। आओर सबगोटा एकरा लाइक करी, एहि चैनलके सब्सक्राइब करी। एकसँ एक गुणवत्तापूर्ण इन्टरव्यू एहिपर आबि रहल छै। एहि चैनलपर मे बहुत धीरे धीरे एकर रीच लोकसब तक पहुँचै, देश दुनिआँमे पहुँचै, एकर प्रयास करबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद। अहाँसब बहुत नीक काज कऽ रहल छी। धन्यवाद।